नव नव वीडियो देखबाक लेल अखने सब्सक्राइब करी सिद्धिदात्री फिल्म्स। गौ पालन के यदि हिसाब किताब से लेल जा, व्यावसायिक रूप में परिणत यदि कयल जा, तऽ हमरा ई बुझा पड़ैया जे निश्चिते रूपेण विदेशे जाय टा पर हमर युवा सब निर्भर नहीं रहते। आइ कृषि में हम 2 आदमी के देलिए, विज्ञ छथि हमर रामचंद्र जी, हुनकर परिवार के देलिए, ओना नारायण भाई के हम सब ओकरा केलिए। अखनियो जो भादो महीना के खेत में यदि तरकारी नहीं हेतै लोनिया में, तऽ रामचंद्र जी के या नारायण जी के बाड़ी में देखै छियै कोनो ने कोनो साग पत्ता छै, ओकरा ढकिया में लए कऽ एहिठिना हटिया में यदि जियो उपार्जन के तरीका में देलिए, ताहि खातिर यदि देलिए जे और हमर यदि किसान वर्ग यदि है तो ओकरा आबै वाला दिन में हम वाडा कार्यालय के तरफ से, गाँव पालिका के तरफ से और प्रोत्साहित करी और वही सबके किसान सबके आखिर चीज की चाही, बीज बिजन से लए कऽ सिंचाई से लए कऽ गाँव पालिका सदैव तत्पर रहते। अखन भरकरे हमर अध्यक्षो जी ई वचनबद्ध भए कऽ गेल। इहो हम कहै छी गौ पालन के यदि इगर सेक्टर में यदि इगर जाए तो हमरा सबके एवरियो बेर 40-50 लाख के हरा घड़ी में एक्स्ट्रा पैसा रखने छियै। कथी में रखने छियै जे कोनो चीज के यदि इगर कोई एहन संघ संस्था भेट जाए, जौं यदि इगर 50% कोई संस्था 50 हजार, की कहै छै, 50,000 गाय के दाम छै, 25,000 यदि इगर ओ लगानी लगेतै संस्था, आ 25,000 यदि इगर किसान के नहीं भेटते आ किसान इच्छुक छै यदि गौ पालन में, तो निश्चित रूपेण हमर गाँव पालिका तत्पर रहते। अब एक बार तो 100 के 100 नहीं जेबै, लेकिन शुरुआत तक फेज में हम सब नमूना के तरफ में 8 टा वार्ड में चाही तो 10-10 टा के ओतेक लगानी गाय किले में किसान के जा सकै छियै। एक बेर में यदि 20 टा किसान गौ पालन के तरफ हम सब अग्रसर होइ छियै तो हमरा बुझा पड़ैया 8 दूना 16 160 किसान सबके हम जे छै से एहन व्यावसायिक रूप से आत्मनिर्भर के पक्ष पर हम सब चलै छी। तो मित्रगण अपने सबके हम यही तिलाठी कोलारी गाँव पालिका हमर संपूर्ण टीम वार्ड अध्यक्ष लगायत अपने सबके आग्रह करैया, यही आवाज से हम अपना तिलाठी कोलारी गाँव पालिका के संपूर्ण गाँव की कहै छै जनता सबसे हम आग्रह करै छी, जौं यदि अगर गाँवे पालन करबै, कृषिए में जेबै तो ओहिमे नीक करू। अहाँके गाँव ठाँव छी, अहाँके स्थानीय सरकार छी, ओकरा की अहाँके सिंचाई क्षेत्रमे की करऽ पड़लै, मल व्यवस्थापनमे की करऽ पड़लै, बीज बीजनमे की पड़ऽ करलै, हमसब कर्मीके रूपमे हमसब अग्रसर है। हमर अध्यक्ष जी वचन बभेबे के साथे हमहूँ एहि बात पर हम दावा के साथ करै छी, एज हम एकटा बोर्ड मेंबर के सदस्य कहै छियै। सर हमर कहैके भावना एकेटा छल जे सब मिलके यदि अगर चाहिए तो जे गरीबी छै, जे रोजगार विहीन क्षेत्र भए रहल छै, ओहिके कम कयल जा सकै छियै, उत्पादन बढ़ायल जा सकै छियै, अपन घर परिवारमे ओ रेशियो लगा सकै छियै, बच्चा बुच्चीके पढ़ा लिखा कऽ आ एक भविष्य ओकर निर्माण करैमे ओ आय अर्जन केलहा सम्पत्ति ओहि बच्चा बुच्चीमे काम लगतै, से हम कहै लए चाहै छी। आइ सब सफाइमे हम 2टा देखै छियै, तमाम एहि गाँवके लोकके पूछल जाय या सब विश्वस्त छियै जे रामचंद्र मंडल वार्ड नंबर विगत के 5 का जे शायद ओकरा ओरी परी में झाड़िए बहारैत बहारैत आ सरे सफाई करैत करैत लक्ष्मी के ओहिठिन आगमन कए देलकै। भगवान दया से सरस्वतियो आब अखन तऽ बच्चा सब पढ़ऽ लगलैया, लेकिन लक्ष्मी के आगमन ओ सरे सफाई कए कऽ हम बुझै छी जे ओ लाभलकै। तहिना रामचरित्र जी के जे छै से ओकर परिवार ओहिने एकटा महिला भेलाके बाद ओहिने सर सफाई में छै। हम एहि खातिर हुनका सबके सम्मान केलिए जे हमर गाँव ठाँव के लोग, हमर जतेक भी जदीगर एठिनका जनता छै, नहि किछु तऽ घर के सामनेयो में सर सफाई में जदीगर लागि देलिए तऽ आबै वाला दिन में आधा बीमारी के तऽ मुक्त हम अहाँ कए देलिए। आइ चरपी निर्माण के सवाल लिअ, बारम्बार हम सब काम रोकि देलिए, बहुत छै, ओडीए भऽ गेल छै, जिला भऽ गेल छै, नेपाल भऽ गेल छै, एशिया मापदंड के देश में देखबे के छलै जे नेपाल ओडीए भऽ गेलै। कुछ कमी छै, ओहि कमी के अखनियो हम चाहै छी। आब तऽ हमरा बुझा पड़ैया एहन लोकके जदीगर आबि गेलैया जे ओ घरवाली या पुतोह कहि रहल छै फलना के जदीगर टॉयलेट छै ओकर जाइ छै, घरवाला ससुर कहै छै आब हमरो बना दे ने, हम असगरे जदीगर जेबै, ओ तऽ पहिने झुंडमे जाइए जदीगर बाहर भीतर, हम मर महिला तऽ ठीक रहियै, आब असगर दसगर जाइए तऽ लाज होइए। तऽ मर्द पुरुष आब ओहि प्रति अग्रसर भऽ रहल छै। हमर कहैके भावना जब सब सब सेक्टर से यदि गर लापे तऽ निश्चित रूपेण एहि लोकतंत्र के उपलब्धि लेबै, विकास के यदि गर उन्मुख हेबै, विकास हम यहाँ करबै प्रत्येक रूपन। आइ 9 टा यदि अगर महिला स्वयंसेविका सब छै, एतेक कम तलब में गाँव पालिका हुनका सबके पहिने वार्ड अध्यक्ष गाबी सर रहे तऽ 1000 करैत रहे, जे करैत रहे गाँव पालिका 1500 केलखिन। आइ निःशुल्क भावना से ओ सब यदि स्वास्थ्य के सेवा करै छथि। आइ आमा समूह छै, महिला स्वयंसेविका छै, 2-2 टा अनामी छै, 3-3 टा डॉक्टर साहब छै, फिर भी यदि अगर हम यहाँ यदि अगर स्वास्थ्य से वंचित रहै छियै तऽ ई नहि चीज भेलै। या डॉक्टर सबके कमी कमजोरी छै तऽ ओ अपनो जिम्मेवारीके वहन करो। हम एहि माइकसँ आग्रह करै छियै आ जनतोके हम एक आग्रह करै छियै जे आब खेतसँ आबै छियै, हौ डॉक्टर जीवन दल लेबै, पेट झड़ि गेल हमरा 2 बेर। पहिने डॉक्टर हम अहाँ बनि जाइ छियै, केहन डॉक्टर बनि जाइ छियै, हौ ब्रूफेन लाबऽ, सिटामोल लाबऽ, ई लाबऽ, डॉक्टरके कहऽ नहि पड़ै छै। काल्हि एकटा प्रशिक्षणके सिलसिलामे गेलियै, एकटा जनस्वास्थ्य अधिकृत कहलखिन, एकटा डॉक्टर साहबके पुछलकै, मगर अहाँ बाहरमे घुरै छियै? कहलकै हजूर हम अपन जे काज छै पियून उएह डॉक्टर छै, ओ खाली दवाइ वितरण करैवला छियै, हमर जनता सब डॉक्टर भए गेलै। तऽ बड़ केना डॉक्टर भेलै हौ? पहिने आबै छै जे हौ बड़लगर लाबऽ, टिंटराइडिन लाबऽ, दीदी टांग कटि गेल छै तऽ दवाइके तऽ नाम जनते कहि रहल छै। हमर भावार्थ ई यऽ, अहाँ जाइ छियै लै छियै, एकटा गोटी खेलियै, 10टा गोटी हे डॉक्टर देबी ने दिअ पड़तौ, जाहि सेक्टरसँ होइ छै ओकरासँ लेलियै, 2टा गोटी खेलियै ठीक भेलै, 8टा गोटी मिसयूज भऽ गेलै। आइ गाँव पालिकामे औषधिके यदिगर कमी भऽ रहल छै। अपना छाती पर हाथ राखि कऽ यदिगर कहियौ, जौं यदिगर स्वास्थ्य संस्थामे यदिगर हमसभ आबै छी, दवाइ लए जाइ छी, तऽ कोठी कोड़ाके कन्हा पर कएटा राखल रहै छै, या जाइते जाइते कएटा अथी होइ छै। तऽ से सब छै। धीरे धीरे कर्मिक रूप हमरा अहाँके यदि सुधार लाबऽ पड़तै हरेक एक सेक्टरमे। गाँव पालिका हरेक एक सेक्टरसँ विकासके लेल अग्रसर छै। ओहो भाग्य हम समझै छी जे एहिठामसँ कृषि आओर पशुके उत्थान तिलाठी कोलारी गाँव पालिका वार्ड नंबर 2 में आबि कऽ हमर सम्पूर्ण सदस्य सहभागी भए कऽ एहिठाम एहि चीजके बिगुल फूकलखिन यऽ। तऽ हम बुझै छियै खास कए कऽ लोनियाके किसान, वार्ड नंबर 2 के किसान पशुपालन के क्षेत्र में, कृषि के क्षेत्र में या कृषि के क्षेत्र में सिंचाई हो जे हो, अहम रोल हमर टीम एहि के प्रति दया दृष्टि रखता। निश्चित अध्यक्ष जी लगायत हमर टीम एहि वार्ड के प्रति ई सबके व्यावसायिक ढंग से लेता, यह आग्रह।